ला लाठी ये का सब हट देखी, नहीं नहीं हट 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 रुकू ना। आवा दे बम्बई का। हट ना। कहलहुँ जे खेत दिसन गेल छलियै, यूरिया छीट देलियै, केहन छै धान? खेतमे खरो आर छै, खाद छिटलियै? धान तऽ छै बड़ सुन्दर, लेकिन धानमे जे छै से गोटे आधे खर भए गेलै हँ। अच्छा। तऽ देख तैयो यूरिया मारि देलियै। तऽ काँकोरो आर काटै छै? काँकोर तऽ काटलकै हन 4 आना। 4 आना काटि देलकै? हँ। आ कतऽ यऽ? आ एको बेर अङ्गना नहि आयल हन। आ दुनू कतऽ रहैया नहि रहैया से ताल भाँज रहैया। भाइ एहि उमरमे जी तो हम अथी खाद छिटै लए आँय? देखियौ सब दिन ई सब नवाल के रहतै यौ, सब ने ई सब निश्चिन्ते घूमल घुरैत रहै छै। एकोटा साला सबके चिन्ता छै? एकटा छौड़ा सुधरलै नहि, पढ़बै पढ़ै लए देलियै, खाना की कथी केलकै? बनेथिन? आब एलै हन पूछै लए खाना की बनेबै। हँ आब एलियै हन खाना की बनेबै। पहर राति बीतऽ दियौ ने तहन खाना बनायब। किया घरमे नहि अछि किछो? नहि किछो तऽ जाउ ने आलू काटि कऽ भुजिया बना लिअ। देखियौ तऽ साँझ पड़लै हन, दुनू बौओ नहि एलै हन आ खायके बेर बीतलै। शुरू करबै तऽ कए बजे राति तक खाना बनतै? जाउ आलूके भुजिया काटि लिअ। ठीक छै। एते भी आलू लेबै ने? ई केहन दिमाग यऽ, माय किछु नहि सिखेलक? ई समधिन भाय चोदी किछु नहि सिखेलक, समधिन भाय मुतनी किछु नहि लुरि बुद्धि सिखेलक। ई 4 गोटेके एते आलूसँ हेतै? आओर आलू लिअ ने, फैलसँ बनाउ, एतबेसँ नहि हेतै। आओर लिअ आलू, छै ने आलू घरमे? हँ। आओर लऽ लिअ। खाय लए बनि गेलो ने? एली? हँ। एने भरि दिन घुमैसँ फुर्सत नहि होइ छै, कनि सागो सब्जी जे आनि देबही चौक परसँ सेहो नहि होइ छै। लोक वेद भेलो आब समर्थ भेलै, पेंट शर्ट पहिर लै छै, बाबुआनी केने घुरै छी, कोइ चिन्ता नहि। एबे छुछे आलूके भुजिया कनिया काटै छौ। ई शर्ट पेंट जे पहिर लै छी आ पहिर कऽ जाइ छी घुमै फिरै लए, ई दिन सब दिन एके रंग नहि रहतौ, तोरो बुढ़ापा एतौ। एते कतौ बाप बेटाके देख कऽ जरले हन, पता नहि भाय केहन बाप छथुन। की भुजिया काटै छियै? चलू ने घर। अहाँ से जेबै? चलू ने, छोड़ू ने, चलू। मैं आवाज दूं? छोड़ू ने, ई सब दूर। मैं बजा दे। चलू ने। आवाज दे मैं के। या तऽ हमर लैया जे छै से अथी भेल छै। या मैं अरे बकरी नहि मैं मैं करै छी की बकरी नहि मैं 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 करै छी, चल तू तऽ जेबै यहाँ से के नहीं? बाबूजी के आवाज दूं? की बाबू बाबू करै छियै? बाबू चुप चुप, मुँह बंद कर, मुँह बंद। हमर एगो बात मानबै? की कहू ने। कहलहुँ जे मझिलो बौआके आब कतहु सेट करितियै ने तऽ बियाह शादी कए दैतियै बेटा। मगर भाइ एगोके जे बियाह केलियै तऽ देखै नहि छियै जे जीन्स आ पेंट पहिर कऽ जे छै से सौँसे घुमल घुरै छै, आ या बुढ़ापामे गञ्जन होइ छै जे ओहि खेत ओहि खेत ओहि खेत जाय पड़ैए। हँ आ एम्हर जे छै से ओ पुतहु जे छऽ से बेचारी तऽ की कहै छै जे बा घरमे रहै छै असगर, दौड़ कऽ एतऽ तऽ माय ई चीज नहि छै ओ चीज नहि छै, तऽ सेहो सभटा जोड़ि चित कऽ दिअ पड़ै छऽ। यो 2 मिनट जाना, चलू ने। जाउ ने, माय कहबै। अहाँ नहि जेबै? नहि। तऽ रातिमे मुँह बता दियौ। कि ओहि कालमे जे माय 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 करऽ लगलै ताहि कालमे माय नहि जायत एखन संगे। जाउ माय कहबै। नहि जेबै? नहि, जाउ। कहियो टाइमसँ खाना नहि बनैए, पुतहु रहए तैयो वएह बात, मम्मी अहाँ रही तैयो असगर तैयो ओहिना। हैं की भेलै? तनी धर जेती 2 मिनट। ओने जेबह? ठीक छै। ये चूल्हा लग की छै? चूल्हा आँच पजारल छै। आँच पजारि देने छह? हँ, चूल्हा पजारल छै। हे भगवान, केहन छियै? आँच पजारि दै छियै तब अहाँ सब साँझके नहि कोनो व्यवस्था रहैए, हिसाब किताब, कखन कतऽ जायब आ नहि जायब। यौ, कनि चूल्ही लग जाउ, आँच पर लहरल छै, कनि आँच देखबै। हम कनियाके लए कऽ आबै छी कतहुसँ। चूल्ही कनि देखियौ ने। चूल्ही लग जाउ। बेटी पुतहु छै तऽ नहि जेबै कनि? की भेलो? कनि देखी ने, आगि धए लेतै। वहाँ चल तऽ मोबाइले तोरा काम देतौ, आँय? हम नहि उमर तुम्हर जाइ छी, जा अपन करऽ। जा कर ग। साले सब, तू सब नाटक करै छह? जा कर ग। ले साला, जेहने अपने छ तेहने कनिया छौ। हाँ, देखी तऽ, ओना छुच्छे पियो जरै छै, मने तेल देल पहिने कोनो चीज देने छौ। की भेलो? देखी तऽ, ओहिमे तेल देल छौ। हमरा हम ओ बुझै छियै जे हम हाँ? देबै तेल बनेनाइ के कहबी ने, हम प्याज दे देलकै, अहाँ जोड़ि देलकै, फरार छै। सबके भूखले मारबो साला। तामस हमरा चढ़लो ने तऽ अखन हम पानि हम ढारि देबो चूल्हीमे। ढेर नहि दे होइ छै, तू अपनो भूखले रहबह की? फुटानी देखबै लागै छथिन। एतऽ एतऽ हमरा अपने सोचमे सोचे छाउर पड़ि गेल हन आ चूल्ही लगन हम जाइ छी। जाउ कनिया, जाउ ओम्हर बैसू, हम एतऽ छी, जाउ। ए, के छी? राजवर्ती छियै की? हाँ? कनिया घुर। बुआ, के छी? हम छी चाची। के छी चाची? आ राजपति छियै की? ई कोन बात भेलै? सैयद के एखनो सरकारी जमीन थोड़े छियै। आ जतऽ ततऽ मन होइ छौ हड़पने जाइ छी, घर बनेने जाइ छी। केहन बता छी अहाँ सब यौ? आँय, ई हरपा नहि भेलै? हड़पना नहि भाइ, जतऽ ओतौ घर बनिए, ओतौ घर बनिए जी। आ एक अथी खाली रखने छी, बैगन तगन पूजा गाछ लगेने छी। हम ततऽ तोरा वीरान मने छी ई की? हम वीरान छी? एहिमे हमर हक हिस्सा नहि छै? तऽ एतै आबि कऽ घिनेबै की? एक बिता एतऽ जे सब्जी सब रोपतै तऽ? कने चलू अंगना, हम जाइ छी घर पर कहै लए। अहाँ सब कोनो हिसाब किताब नहि? जाउ ने, कहि देबै, एहि जाउ। समय ककरो टोकै छै? आँय? ना तऽ हमरा हिस्सा नहि छै? तऽ जाउ ने, बर्बाद कहि कए देबै। हमर ससुर अहीं टा के देलक, अहीं बाबू टा के देलक, हमरा नहि देलकै। अहाँ मने सबटा जे घर बान्हने छियै जगह जगह से, ताहिमे मने घर बारे हमर बाबू नहि रहै। ओतो आधा अहाँके, एतो आधा हमर। कहाँ छोड़ने छियै? कहाँ छोड़ने एक बिता तऽ छोड़ने नहि जाउ छियै। ने और सब दिल्ली भदौ सौंसे घूमू ग ने। पूरा बीच दिल्ली बीच भदौ कथी घुमै लए कऽ लेने जा, छै। हम अपन हिस्सा कब्जा केने छी, अपन हिस्सा निकालू ग ने। तें मने कहलियै जे मने ओकरा दए देबै। तें हमरा सबके नहि छै अंगना मे व्यवस्था, तें ने अहाँ सब एना करै छियै। ना तऽ तें ककरो घिना देबै बाड़ी झाड़ी के। ई कोन घिनेनाइ भेलै? घिना नहि ने भाइ, अपना किया ने व्यवस्था करै छियै? लोक करै छै कि नहि करै छै? हेबे करतै हाँ, व्यवस्था। सरकारी लोक बना दै छै मने बाथरूम के, सरकार तरफ से दै छै फंड, आ से नहि क्या करबै? चलू ने अंगना, सब आ फैसला जब केने भए छी जेतै। तेन हमरा दिन से एहन काम नहि करब। हँ, सब फैसला भए जेतै। अच्छा, सब जाउ फैसला जाउ। हेबे करतै छै ने, ओएह पर तऽ तुझे छी हम। फैसला करेबे करबै। एतेटा बेइज्जती ई जाउ तऽ भए एतेटा बेइज्जती करतै, ककरो बेटी पुतोहके इज्जतके इज्जत नहि बुझतै, कोनोटा ठेकाने छै की तऽ की बात। चलू, आइ तऽ सब फैसला भइए जेतै। एकरा सबके सबटा अपने राज बुझै छै। की भेलौ? की भेलै की? तू सब घरमे चूड़ी पहिर कऽ बैस ने। गेल छलियै कनियाके लऽ कऽ बाहर, चाचाके बेटा जे छौ उ। अरे, की भेलै तऽ की से- भेलै? की भेलै, बाजू अहाँ ने। बैसा लहु ने। बाजू, की भेलै? छोटका के बेटा हमरा सबके जे कथा नहि से कथा कहलक हन। हमर ऐसा प्रति हमरा से कोनो हक हिस्सा नहि छै? हक हिस्सा छै ने तऽ सब हक साझी हम छै। कनिया के लऽ कऽ गेल छलहुँ हन। अच्छा छोड़ू ने, ओकरा सब बात के नहि रोक करू। ओ सब पी के रहै छै, बता भेल, भिनसर मे देख लेबै। हँ, भिनसर भिनसरमे देख की देखबह? सही गप कहै छियौ। देखियौ, हेबा देखियौ। भिनसरमे की देखबह? अपना मे कितना किताब की की देख लेबै? एमहर सुन, एमहर सुन, हाँ? एमहर साइड राख, गप कर। की देख लेबै? अरे साइड लड़ाई राख। कथी लए करै छी? सुन ना। की देख लेबै? साइड राख हम। भैया छै, तू शांत साइड राख, बात करै छी तू हम। शांत रह। छी जाने बाजै छियै। तू शांत कर निकाल। हला लाठी ये का सब, हट हट, नहीं नहीं, हट हट हट। आवा भाई बम्बई का। हट ना। घूम जाओ। हट ना। बाड़ी झाड़ी खराब भए गेल। की मिलल? एना किया अहाँके? झगड़ा नहीं करबा, चल हट। एहन चीज होइ छै? अरे, की बोले रे? आय, हट। अरे एमहर रह ने, एमहर। केना कतौ, केना भेलै? ए, लड़ै छै कते कते। हट, हट, करा, एक हिम्मत आदमी। दुनटा आँखि देखे। अरे सुन ना। एमहर रह। लेलकै अंगना पैस के मारतै आइ, कहू तऽ एहन लोक एना नहि करू। अंगना पैस पैस के फेर अंगना की पैस के? अंगना पैस के एना केना केना भेलै हन? आँय? अंगना में पैस के? अनर्थ वाला गप। हट हट। घर घुस के तते मार मारबो, ठोरी हेट के देबो। ऐसे बाजे ए, सात रह देखिए दुनटा हेयो कहि देखिए, शांत रह ना। अरे शांत एना रह कतौ ने। केना भेलै? शांत रह, सरकारी बाथरूम में तऽ जाओ, जान सरकारी बाथरूम। कहै छै ने भोर में तोरा हम संसद निकालि देब तोरा। बाप रे बाप। दुनू भाई हम भिनसर में फरिया लेबै। की छै रे? की छै? कथी हल्ला फसाद छी रे? हजा फसाद एहि जाके छै। हाँ। जहन सब चीज बंटवारा भए गेल छै, हाँ। तहन ई बाड़ी में बैगन रोपने छी, जेना जरूरी छै पर पैखाना में। नहि देखी, सब अपने आदमी छियै, कोनो दोसर नहि छै बा। अरे हमर भाय छियै, पुतहु छियै, भौजाइ छियै, एहन बात हेतै रो विवाद हेतै? लोक तऽ सबटा देखतौ तऽ नाटक करतौ आ कहतौ कि बेगरा घरमे तऽ घर फूटल छै। घर जे फूटल छै तहन तऽ कोइ आबि कऽ चढ़ाइ कऽ आबि, कोइ 10 लाठी अपना सब रहबी तहन ने कोइ डरतौ। जो ना, निकल ना तू सब, जा निकल निकल निकल। निकलबै ओ तऽ ठीक छै, हुनका बेटा सब कहब आब मने परिवार के मने अच्छा हम ठीक से भैया रहतै। से बुझि लै छियै। यौ, हाँ। इएह संस्कार एकरा सबके सिखेने छी? ओ की कहो भैया, हाँ? ई सब दारू गाजा ताड़ी भरि दिन पियैत रहै छै, ककरो बात सुनै छै? बाप हम छै एलियै, ओकरा से काल्हि ने ओकरा बुझेबै जे भाय भाउज अथी से नहि पितिया। तऽ एकटा बात कहू जे हम दुनू साउस पुतोहु जे गेलियै तऽ आम छलियै? से तऽ आन नहि छलियै। एकजुट रहबै हम अहाँ तऽ संसारक लोक डरतै। हँ आ नहि ई सिखाइयो धिया पुता के, हमहूँ बच्चा के सिखबै छियै। संस्कारे नहि बौआ छै। रौ, अपन परिवार मिला के चल। हाँ। परिवार में फूट नहीं ला। एतेक उमर बीत गेलो हन, हँ। दुनू भैयारी में कहियो आइ तक झगड़ा झांटी भेलो हन? कहियो नहि भेलै। आँय? हौ चाचा, हमरा एगो चीज कह। हँ। आ जे हमर कनिया गेबे कले भराट पर, ई सब अंगना किया चलेल? तोहर बेटा सब मारि करै लए। बेटा सब संस्कार दारू गाजा पियै छै से कि तोरा माय से कहियो हमरा भेल? हँ से कह। नहि, से तऽ नहि देखलियै हम झगड़ा करैत। ई सब बनर बता जन्म लेलकै हँ, बुझली ने? बनर बता की करबै आब? काल्हि ने ओकरा संस्कार देबै जे अपना मिलजुल के रह। ओ पितियान भेलौ, ओ बड़ा भाय भेलौ, ओ बड़का पित्ती भेलौ। एना जे करबी तऽ चलतौ दुनिया? सबगोटे मिल के रहबी तखने एकता चलतौ, नहि तऽ कोइ दोसर आदमी बुझतै फुटल छै घर तऽ कोइ आबि कऽ चढ़ाइ करतौ, कोइ मारतौ, कोइ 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 देखनिहार नहि रहतौ। आ एक जे रहबी 10 बापूत तऽ कोइ डरतौ। बैठा कऽ प्रेम से बुझाबियौ जब अपन परिवार अपन होइ छै। की एना अपन कतौ परिवार होइ छै? अखने सर, सब भगलो। देखियौ, ए देखियौ। सुना गप। जो, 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 आ जो। जाइ छियै सुनबाक तऽ हमर गप। बात ने- अरे बाप के नहि बुझै छी? हँ, बुझै छियै, सबटा बात बुझै छियै। ओकरो जे छै बड़को भैया दौड़ै रहै, मार मार के दौड़ै सब। अरे बड़का भाय बाप समझाबैये दाखिल होइ छै। कहियै सुन नहि ना, आयल रहियै। बड़का भाय बाप चाचा, दाखिल हमरा होइ एगो छै। चीज कह, अंगना पैस के एलै झगड़ा करे? झगड़ा करे आइ कहियै आयल रहियै। देखो देखो। अहाँके बेटा बड़ सुन्दर, सुनू, बड़ बड़ भला आदमी सुनू, छल। सुनू, हम शांत बियोरा छियै, गाजा शांत पियै हो छियै। ने, शांत हो ने। एना जे अरे करै छियै, हम अहींके पितियन छी, ओ अहींके भौजाइ। लेकिन बेटा नहि बुझैया ना। हम अहाँ में नहीं हाँ? जेबै तऽ दोसर में जेबै। के जब किया अहाँ जेबै हमरा? हमरा बेटी पुतोह के इज्जत नहीं राखबै तऽ नगर के लोक हमरा सब इज्जत राखतै? बाथरूम बनाउ ने, सरकारी तरफ से बाथरूम अभी सब सुनू बनबै ने छै बौआ, ना। सब चीज हेतै। तू की ओकरा कहै छै चाचा? सब चीज कही हेतै। ओकरा पूरा बुझेतै। बैगन बाड़ी के दै छियै घिना जोड़ा सब पकड़ि चीज, कऽ। हटा, फेर भरि तेहने दिना बात बजै छै। लफुआ छड़ा सब अहीं के ने बौआ भौजाइ ना तो छी। बड़ सुन्दर छ। बैगन में लफुआ आके नहि बाथरूम छ। कयल जाइ ल नहीं जेतै बैगन में। देखै छी बाप ठाढ़ छै केना बजै छै, हमसब बजै छियै एको बेर? तू नहि सुधरमे तू आँय? ओ लए कोनो अपन अन्य छियै, अपने भाय छियै ने। जब नहि तू सब सुधरमे तऽ हम भाय भौजाइ मिल कऽ रहब, बुझली ने? नहि तऽ संस्कार सीख। आओर तोरा की कहबौ, जवान भए गेलह हँ, बुद्धि ज्ञान नहि छौ। आ तोहर भाय भौजाइ बड़ तऽ हमरो माय पितियान भेजै तहन तऽ ठीके छै। सबगोटे मिल जुलि के रह ने तऽ सब तब भए एकता गेलै। हेतौ। जब एते बात बुझै छै जे हमरे पितियन लेकिन छियै, बेटो के समझाई, बड़े बुझेबै। लड़ैत रहै छौ हमरा बाबू, संगे। ओ अहाँ- छौड़ा जे छौ सुनू, से। अहाँ हमरा कहलियै ने, बुझै छियै जे हमरे चाची छी, हमरे भाव छी, अहिना बनि कऽ रहू। अहाँ हमरा ओतऽ कहलियै ने, हम बुझि गेलियै। हम व्यवस्था करितियै, एकरा ककरो अङ्गना नहि चलि जाय आ अपना खास कऽ कऽ अपना अङ्गना एलियै। लोक सुनत तऽ की कहत? जाउ अङ्गना जाउ, आ नहि खायब तऽ खा लिअ। नहि, रोटी हमरा नहि भुजिया खेबाक बनल यऽ। छै। ठीक छै, काल्हि हम ठीक आयब छै, खाय ठीक लए। छै बाबू। ने? लेकिन बेटो के समझा देबै, हर जगह अच्छा साफ सुथरा अहीँके भैया जगह छी, हम समझा देबै। जाउ ठीक छै। जाउ बाबू एक जाउ। नंबर है और यऽ जो जो भाग। अहाँ खेबै? हम नहि खायब आब। आब देख, एहि टेंशनमे खायल जाइ छै लोकके? भुजिया चल रोटी तू बनल खाय छै। ले ने, आब नहि नहि, हम नहि खेबो बाबू। खा लिअ। तोहर तऽ अच्छा, भाय खा भौजाइ वाला घर छै। ठीक है, चल चल, चल चल, चल खा लिअ। तू ओकरा से ज्यादा बेवड़ा सबके।